पवित्र शास्त्र आध्यात्मिक मार्गदर्शनक प्रस्तावक संग्रहण के रूप में परिपूर्ण अछि। हुनक उद्देश्य सभ मानव इतिहास में परमेश्वरक योजना आ हुनक उद्देश्य के प्रकट करय के अछि। तहन पौलुस कहै छथि, सारी पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा सँ रचल गेल अछि आ सिखाबऽ के लेल, ताड़ना देबऽ के लेल, सुधारऽ के लेल आ धर्म के शिक्षा के देबऽ के लेल उपयोगी अछि। मुदा जे केओ परमेश्वर के अछि वएह नीक रहथि आ सभ नीक काजऽ के लेल सुसज्जित छी। आ आशक इजोत कार्यक्रम के यैह लक्ष्य अछि कि ई सभ बातऽ मे अहाँ सभ के दिशा निर्देश दियौक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब भजन संहिताक पोथी तकर तेसर अध्याय सँ लऽ कऽ पाँचम अध्याय के अध्ययन करब। तहन एहिठाम जे मुख्य बात बताओल गेल अछि तकरा विषय में पहिने खूब ध्यान दऽ कऽ सुनियौक। भजन 3 सँ लऽ कऽ भजन 7 धरि एकटा पुलक जकाँ जुड़ल जड़ी अछि। जाहि बातक हम वैज्ञानिक रीतिसँ ओहि भजनक सम्बन्धक प्रगाढ़ताक बता सकलहुँ हेँ। भजन 2 परमेश्वरक भविष्यवाणीक समाद थिक, जाहिमे ओ अपन अभिषिक्तक विषयमे कथा करैत छथि और भजन 8 हुनक विजय के विषयमे बखान करैत अछि एकटा मनुखक रूपमे। अर्थात ई सब भजन अपनामे बड अपना तरहक एकटा महान समाद दिअ बला भजन थिक। अर्थात आजुक भजन जे अछि, जाहि भजनक हमरा लोकनि अध्ययन करऽ जा रहल छी, एहि भजनमे मनुख जातिके खूब नीक रीतिसँ बतायल गेल अछि कि अहाँ कोना कऽ परमेश्वरक संगतिमे रहि सकलहुँ हेँ। आगाँ एहि तरह भजनकार बताबैत छथि कि जाहि बातक मनुख जोड़ि रहल अछि, तहन कोनो जरूरी नहि थिक कि अहाँ जाहि बातक जोड़ि रहल छी ओ उचित हैत। मुदा जाहि बातक परमेश्वर अहाँक जिनगीक संगे जोड़ि रहल छथि से कथा आ से बात महानताक दिस लऽ जा सकैछ। अर्थात जाहि बातक बखान हमरा लोकनि पहिने सुनलहुँ हेँ, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मसायाह अर्थात यीशु मसीहक आगमन जहन एहि संसारमे हेतैक ओहि कालक बात हमरा लोकनि सीख रहलहुँ हेँ। तहन महाप्रलयक कथा जे ओतऽ बखान कयल गेल छैक से खत्म भऽ जेतैक। आ एहि पाँचो भजनमे अर्थात 3 सँ लऽ कऽ 7 तकमे इसराइलक परीक्षा आ तकर परखक विषयमे बखान मिलैत अछि। एहिमे दुख, तकलीफ आर पाप सेहो सम्मिलित अछि। हमरा सब देखैत छी कि मनुख भऽ सकैछ कि धर्मी हेता वा धर्मी भऽ सकैत छथि, मुदा जँ ओ सावधान नहि रहता तऽ हुनकासँ पाप कोनो घड़ी कोनो क्षणमे भऽ सकैत छनि। एहि बातक एहिठाम जे भजनकार छथि बड हृदयसँ आ हृदयक गहराइसँ आ प्रभुक प्रेमसँ हमरा सब गोटेके बता रहल छथि कि जँ अहाँ एको रत्ती एम्हर ओम्हर ताकनाइ आरम्भ कऽ देबैक तऽ अहाँसँ पाप भऽ जायत। दुखद स्थिति इएह थिक कि हमरा सब बहुत बेर एहि बातक बिसरा दैत छी आ परमेश्वरक ओहि महिमाक जे हमरा सब गोटेक बुझबाक अछि तकरा अनेरे बिसरा दैत छी। अर्थात दुख तकलीफक कालमे आबि कऽ जे समापनक कथा थिक तकरा हमरा लोकनि एम्हर ओम्हर नहि लऽ जाइत छी। जे ओ सब इतिहासक कोन कालमे देखैत छथि, अर्थात इतिहासक पृष्ठभूमिके पढ़ि कऽ ओ स्वयंके गर्वान्वित बुझैत छथि। बड नीक बात अछि कि जँ अहाँ नीक इतिहासक पढ़ि रहल छी आ स्वयंके गर्वान्वित करैत छी जँ अहाँक विषयमे वा अहाँक वंशक विषयमे ओतऽ चर्चा कयल गेल अछि। तकर प्रथम हिस्सा तऽ इएह अछि जे दाऊदक अपन निजी अनुभवक एहिठाम बतायल गेल अछि। अर्थात दाऊद अपन निजी अनुभवके एहिठाम राखैत छथि। सोझा-सोझी कथा अछि जे इसराइलीक कथा ईश्वरवादी मनुखक रूपमे तहन ओहि कालमे परीक्षात्मक स्वरूपमे रखल गेल रहनि। अर्थात इसराइली सब ओहि कालमे अपन प्रभुक संगे परीक्षात्मक शैलीमे रहि कऽ ओहि अवस्थामे रहि कऽ मनुखके देखैत रहैत जे वाचा प्रभु हुनका संगे बने रहथिन। परमेश्वरक बचाव अहाँके लेल अछि जँ अहाँ प्रभुक संगे रहबैक तहने। यह बात हमरा सभक हेतु अर्थपूर्ण आजुओक परिपक्ष्यमे भऽ जाइछ। भजन 3। आब देखियौ हमरा सब एहिठाम भजन 3 मुख्य बातक देखैत छी कि भजन 3 दाऊदक भजन कहल जाइत अछि। एहि भजनक इतिहासक पृष्ठभूमि दोसर सामुएलक पोथी तकर 15 अध्यायसँ लेबल गेल अछि। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओतौ एहि विषयमे बतायल गेल अछि आ तकरा बाद 18 अध्यायमे सेहो एहि बातक विषयमे बतायल गेल अछि। आ यह बात एहि भजनक महान प्रतीकात्मक पहलूके प्रस्तुत करैत अछि। आ यह बात अछि जे जहन दाऊद यरूशलेमक छोड़ि कऽ पड़ेलाह हुनक हृदयक स्थिति बड गंभीर रहनि। अर्थात हमरा सब तऽ देखै छी ओहि कालमे जँ अहाँ ओहि कालक ऐतिहासिक पृष्ठभूमिके देखबै दोसर सामुएलक पोथी तकर 15 अध्यायमे तऽ पायब कि ओतऽ दाऊदक स्थिति बड गंभीर भऽ गेल रहनि। जहन हमरा सब दोसर सामुएलक पोथीके अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ तऽ एहि बातक विषयमे खूब नीक जकाँ सीखने छी। अब भजनके अर्थात तेसर भजनक बातक आरम्भ करब। एहि तरह भजनक आरम्भ होइत अछि, हे यहोवा, हमर सताबेवाला कतेक बढ़ि गेल छथि, ओ हमरा विरुद्धमे उठैत छथि। एहिठाम भजनकार बड़ हृदयसँ अपन प्रभुके स्वर दऽ रहल छथि, स्वर पारि रहल छथि कि हे प्रभु, हमर सताबऽवला कतेक बढ़ि गेल छथि आर हुनक विरुद्धमे अर्थात विशेष कऽ कऽ हमरा विरुद्धमे उठि गेल छथि। एहिठाम दाऊद सोझा सोझी अपन हृदयसँ कथा कऽ रहल छथि। मित्रवर, जहन ओ यरूशलेम छोड़ैत छथि बहुत लोग हुनका पाछाँ पड़ि गेल रहनि। भजन 2 अर्थात तेसर भजनक 2 पद एहि तरह कहैत अछि, बहुत लोक हमर प्राणक विरुद्धमे कहैत छथि जे हुनक बचाव परमेश्वरक दिससँ नहि भऽ सकै छै। अर्थात बहुत लोग हुनका कमजोर कऽ दैत छनि आ कहै छनि कि अब तऽ अहाँके बचाव परमेश्वर सेहो नहि कऽ सकैत छथि। तहन अहाँ जँ एहि रीतिसँ एहि बातक देखैत छी, जँ अहाँ एहि रीतिसँ एहि बातक सोचैत छी तऽ ई सबटा गप मनुख जातिक लेल महानताक दिस दर्शाबैत अछि। तथापि परमेश्वर जे हुनका बिसरा देने छनि सेहो गप नहि थिक। परमेश्वर हुनका नहि बिसरौने छनि। कहियो परमेश्वर अहाँके नहि बिसरौने छथि। एहिठाम दाऊद एहि बातक सिखाबैत छथिन। हमरा सब जहन तकलीफमे पड़ैत छी तऽ बहुत बेर बजनाइ आरम्भ कऽ दैत छी कि प्रभु हमरा छोड़ि देने छथि, देखियौ हमरा जिंदगीमे कतेक अन्हार अछि। बहुत बेर परमेश्वर जिनकासँ प्रेम राखैत छनि हुनका कने तकलीफ दैत छनि, किएक तऽ हुनकासँ प्रेम राखैत छी। जेनाकि हमरा सब अपन धियापुताके मारैत छियै कि अहाँ नीक भऽ जाउ। हम कहियो कहियो एहि बातक ऊपर विचार करैत छी जे परमेश्वरक कान कोनाक अतेक बातक सुनैत छथि। ओ महान, सर्वशक्तिमान, दयालु, परम अनुग्रहकारी, दयासँ भरल, करुणासँ भरल प्रभु छथि। तैं हुनका ततेक ज्ञान छनि आ ततेक शक्ति छनि जे केओ हुनका लग आबि कऽ ठाढ़ नहि भऽ सकैत छथि। यरूशलेमक समस्त संसारमे ओहि कालमे प्रसिद्धि भऽ गेल रहैक। मुदा भजनक एहि प्रभागमे हमरा सब पाबैत छी कि ओतऽ एक बेर पुनः अर्थात यरूशलेमक स्थिति पुनः एक बेर खराब भऽ जाइत छनि जहन दाऊद ओतऽसँ पराबैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बहुत बेर हमरा सभक जिंदगीमे एहि तरहक उदासीनता, एहि तरहक पराकाष्ठा पर दुख आबैत अछि, जतऽ हमरा सब देखैत छी कि हम कतऽ जाउँ आ की करियैक। 5 आ 6 भजन एहि अध्यायके एहि तरह कहैत अछि, हम पाटा कऽ सुति गेलहुँ हेँ आ पुनः जागि उठलहुँ हेँ। एक बेर और देखियौ, किएक तऽ यहोवा हमरा सम्हारैत छथि। एहि तरह ओ कहै छै कि हम तऽ पटा कऽ सुति गेलहुँ हेँ आ पुनः जागि उठलहुँ हेँ, किएक तऽ यहोवा हमरा सम्हारैत छथि, अर्थात परमेश्वर हमरा सम्हारैत छथि। हम ओहि 10,000 मनुखसँ नहि डेराबैत छी जे हमरा विरुद्धमे छथि वा पाँति लगौने छथि। एहिठाम ओ हमरा सभक विरुद्धमे ठाढ़ छथि। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 5 आ 6 पदमे कऽ सकलहुँ हेँ। एहि बातक भिनसरक प्रार्थना कहल जाइत अछि। ध्यान दियौक, ई 5 आ 6 पद जे अछि तकरा भिनसरक प्रार्थना कहल जाइत अछि। एकटा एहन वचन अछि जाहिसँ अहाँ अपन दिनक आरम्भ कऽ सकलहुँ हेँ। अपन समस्त दुख, समस्त तकलीफ तकरा बता कऽ दाऊद अपन जिंदगीके आरम्भ अर्थात भिनसरमे करैत छथि। अपन प्रभु पर, अपन यीशु पर पूर्ण भरोसा ओ कयलथि। रातिमे सुतैत कालमे ओ कहैत छथिन कि रातिमे प्रभु हमरा रक्षा कयने रहथि, तहन दिनोमे हमरा वएह प्रभु रक्षा करताह जे हमरा रातिमे रक्षा कयने छलाह। हे प्रभु जागू, हे परमेश्वर हमरा बचा लिअ, किएक तऽ अहाँ हमर समस्त शत्रुके जबड़ा पर मारि देलहुँ हेँ और अहाँ दुष्टक दाँतक तोड़ि देलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम दाऊद अपन हृदयसँ प्रभुके कहैत छथि कि हे प्रभु अहाँ जागू, हे परमेश्वर हमरा बचा लिअ, किएक तऽ अहाँ हमर समस्त शत्रुके जबड़ा पर मारलहुँ हेँ और अहाँ दुष्टक दाँतक तोड़ि देलहुँ हेँ। ई बात तऽ वास्तवमे बड कठिन अछि जे अहाँ एहि तरहक बात कहियो अपना जिंदगीसँ नहि कऽ सकैत छी। एहि तरहक आक्रमण अहाँ ककरो नहि कऽ सकलहुँ हेँ, मुदा अहाँ सुतले छी आ प्रभु अहाँके रक्षा करैत छथि। दाऊद एहिठाम सिखाबैत छथिन हमरा बा अहाँके कि अहाँके जतेक मजबूत दुश्मन किएक नहि होइक, जँ अहाँके भरोसा अहाँ अपन यहोवा पर, अपन परमेश्वर पर राखैत छी तऽ परमेश्वर अहाँके दुश्मनके कमजोर कऽ देताह जे अहाँके पाछाँमे पड़ल छथि। एहिठाम टीकाकार साहेब बड स्पष्टताके साथ कहैत छथि कि एहि बातसँ अहाँके परीक्षा होइत कि दुःखक कालमे अहाँ अपन प्रभुक ऊपर भरोसा राखैत छी कि नहि। उद्धार यहोवाके दिससँ होइत अछि। हे यहोवा अहाँक आशीष अहाँक प्रजा पर होइक। एहिठाम भजनकार अपन लोकक आशीष प्राप्तिके हेतु, आशीष पयबाक हेतु प्रार्थना प्रभुसँ करैत छथि। ओ कहैत छथि कि उद्धार यहोवाक दिससँ होइत अछि, अर्थात उद्धार परमेश्वरक दिससँ होइत अछि। हे यहोवा अहाँक आशीष अहाँक प्रजा पर होइत रहिक। भजन 8 तेसर अध्याय के अर्थात एहिठाम ई बतावल जा रहल अछि जे यहोवा अहाँक उद्धार अहाँक प्रजा करताह, अर्थात अहाँक प्रजाक उद्धार अहाँक परमेश्वरक हाथे होइत अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ। मसीहक उद्धारक बात अहाँ एहिठाम देखैत छी। तैँ हम अहाँके बाजने छलहुँ हेँ कि भजन संहितामे शुरूसँ लऽ कऽ आखिरी धरि प्रभु यीशु मसीह मुख्य विषय वस्तु छथि। हमरा नजरिमे ई भजन बड उत्तेजक अछि आ पवित्रताके दिस जिंदगीके लऽ जाइत अछि। अर्थात अहाँ मजबूत बनू, एहि बातके एहिठाम अनुशंसा भजनकार दाऊद कऽ रहल छथि। कतऽ? तऽ अपन प्रभुक भक्तिमे। एहि भजनक अहाँ एहि तरह विभाजित कऽ सकलहुँ हेँ। पद 1 सँ लऽ कऽ पद 3 धरि अहाँ कर्तव्य परायणतावला भजन एहि भजनक बाजि सकैत छी। दोसर विभाजनमे सही करऽवला भजन अहाँ बाजि सकैत छी 4 आ 5 पदके। तकरा बाद जे तेसर विभाजन जँ अहाँ करबै भजनक तऽ एहि तरह कऽ सकलहुँ हेँ, एक विश्वासके भजन अर्थात 6 पदसँ लऽ कऽ 8 पद धरि बाजल जा सकैछ कि भजनक हमरा सब 3 प्रकारे बाँटि सकैत छी। एहि भजनक बड संगीतमय कयल गेल अछि। एकटा मुख्य संगीत निदेशक के द्वारा अर्थात दाऊद एहि भजनक लिखैत छथि। एक खूब नीक संगीतकारक जकाँ दाऊद एहि भजनक गाबैत छथि। एक खूब नीक संगीतकारक जकाँ ओ भजनके कवित्व शैलीके निखारैत छथि। अर्थात दाऊदक हृदय तकलीफमे रहलाक बादो एहिठाम प्रभुमय छनि। ई भजन अर्थात एहि अध्यायमे ओ असहाय क्रन्दनसँ आरम्भ होइत अछि। किएक तऽ असहाय भऽ गेल छलाह। एहि तरहक हुनका एना कहियो कि एहि तरहक हुनका हृदयमे एकटा आभास भेलनि, मुदा संकटक कालमे पड़लाक बादो ओ नीक रीतिसँ, सहज रीतिसँ ओहि सबटा बातक सहैत छथि। जहन ओ अमीमेलेकक वाला परमेश्वरक देखैत छथि, अर्थात ओ देखैत छै कि ओ परमेश्वर हुनका कोना के रक्षा केने रहनि। परमेश्वर थिकाह, एहिमे कोनो संदेह नहि थिक। एहि तरहक बात अहाँके हृदयमे, अहाँके मोनमे, अहाँके आत्मामे, अहाँके जिंदगीमे समाहित रहबाक जरूरत अछि। हे हमर धर्ममय परमेश्वर, दाऊद कहैत छथि 4 भजनक 1 पदमे देखियौ, ओ कहैत छथि कि हे हमर धर्ममय परमेश्वर, जहन हम शोर पारू तहन हमरा उत्तर दिअ, जहन हम तकलीफमे पड़लहुँ हेँ अहाँ हमरा ठाढ़ कऽ देलहुँ हेँ। हमरा ऊपर अनुग्रह करू आर हमर प्रार्थनाके सुनि लिअ। दाऊद एहिठाम बड शोर पारि कऽ अर्थात हृदयके शोरसँ अपन प्रभुके पुकारैत छथि। जहन ओ निराशाक कालमे छलाह अर्थात मुदा हुनक विश्वास अपन प्रभुसँ नहि घटल रहनि। निराशा मनुख जातिमे आबैत अछि, किएक तऽ हमरा सभक देही हाड़ मनसक अछि। ओ सब तऽ हमरा जिनगीके कालक बड पैघ कथा अछि। हे प्रभु, हमरा अहाँक संतोख आर धारसक आवश्यकता अछि। हे प्रभु, एहि तरहक अवसर दिअ जाहिसँ हम ओहि तरहक धारसमे अहाँक संगे रही। एहि बातक अहाँ भजन 145 के 18 में सेहो पाबैत छी आ तकरा बाद पुनः एहि तरहक वृत्तांत 50 भजनके 15 पदमे पाबैत छी। अर्थात जतेक लोक यहोवाक शोर पारैत अछि, अर्थात जतेक लोक हुनका सच्चाइसँ शोर पारैत छथि, ओ हुनका सभक लगमे रहैत छथि। 145 भजनक 18 पद एक बेर और देखियौ। अर्थात जतेक लोक यहोवाक शोर पारैत छथि, अर्थात जतेक लोक हुनका सच्चाइसँ शोर पारैत छथि, ओ हुनका लगमे रहैत छथिन। जँ अहाँ हृदयसँ अपन प्रभुके पुकारैत छी, जँ अहाँ अपन हृदयसँ अपन यीशुके अपना लगमे कहैत छियनि कि हमरा लगमे आबि जाउ, तो जरूर अहाँके लगमे आबि जेता, एहिमे कनिको संदेह नहि राखबिक। यशायाक पोथी तकर 65 अध्याय आ तकर 24 पद सेहो एहि तरहक तथ्यक उजागर कऽ कऽ हमरा सभक विश्वासक मजबूत करैत अछि। आ तकरा बाद भजन 55 आ तकर 16 पद सेहो एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु हमरा सभक उत्तेजक नहि मुदा संतुलित मनुख बनबाक दिस हिदायत करैत छथि। अहाँक जतेक तकलीफ होइत अछि सबसँ बढ़ि कऽ अहाँ अपन आत्माक रक्षा करू, यह बात पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि। प्रभु अहाँसँ वादा कयने छथि, अहाँक संगे वाचा बन्हने छथि, ओ कहियो अहाँके नहि छोड़ताह। हे मनुखक पूत लोकनि, कतेक दिन धरि हमर महिमाक बदलामे अनादर होइत रहतिक? अहाँ अतेक काल धरि अनर्थकतासँ एहि बातसँ स्वयंके आर झूठा प्रक्रियासँ खोजमे लागल रहब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक वचन हमरा सब गोटेके सावधान करैत अछि। कने एहिठाम ठहरि कऽ देखियौ, ओ कहै छथि कि हे मनुखक पूत, ध्यान दियौ, कहै छथि हे मनुखक पूत लोकनि, हमर महिमाक बदलामे अनादर होइतिके। अहाँ कतेक काल धरि अनर्थकतासँ प्रीति राखब आर झूठ प्रक्रियाक खोजमे लागल रहब? एहिठाम पिता परमेश्वर ओहि बातक बताबैत छथि जाहि बातक बुझनाइ आजुओक परिप्रेक्ष्यमे ओतबे जरूरी थिक जतेक ओहि कालमे छलैके। ई जानि लिअ जे यहोवा अपन भक्तक अलग कऽ कऽ रखने छथि। जहन ओ यहोवाके पुकारब तऽ ओ हमर सुनि लेताह। एहि अध्यायके तेसर भजन अर्थात 4 भजनके 3 पद, ओ कतेक अद्भुत छथि, परमेश्वर हमर प्रार्थनाके सुनि लेताह। तकरा बाद ओ 2 पद सेहो एहि बातक दिस अभिव्यक्ति करैत अछि, अर्थात मनुख जातिके चुनौती दैत अछि कि जँ अहाँ हमरा लगमे छी तऽ एहि बातक अहाँ देख सकैत छी। एहिठाम अहाँ देखियौ 4 पदमे, काँपैत रहू और पाप नहि करू। ध्यान दियौ, भजनकार कहैत छथि कि काँपैत रहू और पाप नहि करू। अपन बिछौना पर मने मन सोचैत रहू आ चुपचाप रहू, अर्थात कोनो अवस्थामे बैस कऽ केकरो प्रति अनर्थ बातक अपन मनमे नहि आनू, किएक तऽ हमरा सब कहियो कहियो दोसर मनुखक कमजोरी खोजैत रहैत छी कि हुनकामे की कमजोरी छनि, हुनक कमजोरी खोजि कऽ हुनका दबाड़ियनि, हुनका दबा दियनि, हुनक जिनगीके तकलीफमे आनि दियनि। एहि तरहक बात जे केओ मनुख छथि, अर्थात बहुत एहन विश्वासियो लोक छथि जे एहि तरहक कथा करऽमे हुनका बड आनन्द आबैत छनि। एहिठाम भजनकार दाऊद एहि बातक बता रहल छथि कि एहि तरहक मनोवृत्तिसँ स्वयंके परहेज राखू, अर्थात अपन मनक एहि तरहक काज नहि करऽ दियौक। तकरा बाद पद 5 अर्थात 4 भजनाके पद 5 में ई कहल गेल अछि, धर्मक बलिदान चढ़ाऊ आर यहोवा पर भरोसा राखू। खूब ध्यान दऽ कऽ सुनियौ, ओ कहै छथि कि धर्मक बलिदान चढ़ाऊ आर यहोवा पर भरोसा राखू, अर्थात परमेश्वर पर विश्वास राखू। साधु पॉल सेहो एहि बातक, एहि विचारक इफिसियोक विश्वासीके बाजैत छथि। तकरा अहाँ देख सकैत छी इफिसियो पोथी तकर 4 अध्याय आ तकर 26 पदमे ओतऽ उल्लेख एहि तरह बताओल गेल अछि। तँ अहाँ ओतऽ जाकऽ एहि बातक देख सकैत छी। भजन 4 के 6 पदके देखियौ, बहुत लोग एहन छथि जे हमरा बजौताह, जे हमर भलाई के देखताह। हे यहोवा, अहाँ अपन मुखक इजोत हमरा ऊपर चमकाउ। एहिठाम दाऊद कहैत छथिन कि हे यहोवा, अहाँ अपन जे इजोत अछि हमरा मुखक ऊपर चमकाउ, जाहिसँ हम एम्हर ओम्हर नहि जइएक। बहुत लोग बाजैत छथि जे अहाँ आशा लगा कऽ कतहु एम्हर ओम्हर नहि जइयौक, जाहिसँ परमेश्वरक ओ महान इजोत अहाँके विश्वासके साथ अहाँके जिंदगीमे चमकैक। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत, अहाँ हमरा मोनमे ओहिसँ बेसी आनन्दके भरि देलहुँ हेँ जे हुनका एहि तरहसँ दाख मधुओसँ बढ़िकऽ अछि। एहिठाम भजनकार कहैत छथि कि हे प्रभु, अहाँ हमरा मनमे ततेक आनन्द भरि देलहुँ हेँ जाहि बातक हम एहिठाम देखैत छी, अपन जिंदगीमे देखैत छी। एहि तरहक अनुभव अहूँके भऽ सकै छै, हमरो भऽ सकै छै। जँ सत रूपेँ अहाँ प्रभुक सङ्गे रहबैक तऽ एहि बातक गवाही अहाँ दऽ सकलहुँ हेँ। दाऊद हमरे वा अहीँक जकाँ दुःखक कालमे घबराबैत रहथि, किएक तऽ दाऊदो मनुखे छलाह जेना हमरा लोकनि छी। ई अलग बात अछि कि ओ परमेश्वरक संगतिमे रहथि आर हुनक बात मानैत रहथि। जँ हमरो सब ई बात करनाइ आरम्भ कऽ देबै तऽ प्रभुक संगतिमे, यीशुक संगतिमे, अपन उद्धारकर्ता यीशु मसीहक संगतिमे हमरो सब एहि बातक अनुभूति अपन अपन जिंदगीमे कऽ सकलहुँ हेँ। हम शान्तिसँ सुति जायब आ निद्रामे चलि जायब, किएक तऽ यहोवा मात्र अहीं हमरा एकान्तमे निश्चित करैत छी। भजन 4 के 8 पदमे अहाँके रातिमे शान्तिसँ सुतबाक आवश्यकता नहि अछि, किएक तऽ अहाँके आवश्यकता अछि कि अहाँके शान्ति परमेश्वर देताह, तहने अहाँ निश्चिन्तताके साथ नींदमे आबि सकलहुँ हेँ। नहि तऽ अहाँके नींद शैतान खोलि देत, तरह तरहक चिन्ता आनि देत आर अहाँके नींद खत्म भऽ जायत। तेँ दाऊद एहिठाम कहैत छथि कि हे प्रभु, हमरा अहाँ अपने सङ्गे राखू जाहिसँ हम खूब शान्तिमे रहि सकी आर खूब शान्तिमे रहि कऽ, निर्जलतामे रहि कऽ अहाँके आनन्दमे रहि सकी। भजन 5 दाऊदक अपन निजी जिंदगीके बखान करैत अछि। जेना हम आरम्भेसँ कहने छलहुँ हेँ कि 4 सँ लऽ कऽ 7 भजन एहि बातक ऊपर आधारित अछि जे एकटा एहि विषयके विविध रूपे प्रकाशित कऽ कऽ रचनिहार एहिठाम बताबैत छथि। भजनक अपन विशेषता अछि, केनाकि आजुक युगमे हमरा सब देखैत छी कि हर तरहक संगीतकारके तरह तरहक विशेषता रहै छनि, मुदा हुनकोमे एहि तरहक विशेषता पाओल गेल अछि। तैँ हुनका इजरायलके महानतम कथाकार, महानतम संगीतकार, महानतम गीत रचनिहार कहल गेल छनि। एहि रीतिसँ हमरा लोकनि देखैत छी कि हुनका जतेक ज्ञान, जतेक बुद्धि, जतेक सामर्थ्य परमेश्वर देने रहथि, ओहि सबटाके ओ श्रमित कऽ कऽ मिला कऽ प्रभुक लेल, प्रभुक महिमामे दाऊद गाबैत छथिन। किएक तऽ ओ कहैत छथि कि हे इसराइल, अहाँ कतऽ जायब जँ अहाँ प्रभुके सङ्गे नहि रहब? हे यहोवा, हमर बातक ऊपर कान लगाउ, हमरा ऊपर ध्यान दियौक। ओ कहैत छथि कि हे यहोवा, हमर बातक ऊपर कान लगाउ, हमर ध्यान कऽ देखियौक, अर्थात हमर मनक जानियौक, किएक तऽ हम अहीँसँ प्रार्थना करैत छी। हे यहोवा, भिनसर कऽ हमर वाणी सुनाइ पड़त, हम भिनसरमे प्रार्थना कऽ कऽ अहाँके बाट जोहैत रहब। तैँ एहि भजनक भिनसरक भजन कहल गेल अछि, परातीके भजन कहल गेल अछि। तैँ बहुत लोग एहि भजनक परातीके संज्ञा सेहो देने छथि, बहुत विद्वान सब। किएक तऽ एहिठाम दाऊद कहै छथिन कि हे यहोवा, भिनसर कऽ हमर वाणी सुनाइ पड़त, हमरा दिस अहाँ भिनसरमे ध्यान दियौक, किएक तऽ प्रभु हम अहाँके बाट ओहि कालमे जोहैत रहैत छी। शायद एहि कारण एहि भजनक भिनसरक भजन कहल गेल छनि। ओ कहैत छथि कि हे प्रभु, हमर बातक दिस ध्यान दियौक, किएक तऽ जँ अहाँ ध्यान नहि देबैक, जँ अहाँ हमरा दिस कान नहि लगायब तऽ हमर बातक के सुनताह? तकरा बाद भजन 5 के 4 पद सँ लऽ कऽ 7 पद में सेहो अहाँ एहि तरह के भावाभिभोर विभक्ति के देखैत छी, किएक तऽ अहाँ एक एहन ईश्वर थिकहुँ हैं जे अहाँक जकाँ आर केओ दोसर नहि भऽ सकैत छथि। दुष्टतासँ अहाँ प्रसन्न नहि होइत छी आ नहि बुराइसँ अहाँ कहियो प्रीति राखैत छी। घमंडी अहाँक सन्मुखमे ठाढ़ नहि भऽ सकैत छथि। अहाँक समस्त अनर्थकारीसँ घृणा अछि। अहाँ हुनका जे झूठ बाजैत छथि हुनका अहाँ कहियो नहि छोड़बनि, हुनका अहाँ नाश कऽ देबनि। यहोवा तऽ हमरा ऊपर ध्यान राखैत छथि। एहिठाम दाऊद पुनः अपन हृदयसँ बाजैत छथिन कि यहोवा हमरा ऊपर ध्यान राखैत छथि। तहन अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल हमर भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।